हम टिंकू झा आइ नवगछली कलम सब हीरा बाबू कहलथि कि भाइजी चलू हमरा कलममे रङ्ग बिरङ्गके आम लगेने छथि आ मजरो छनि नवगछली गाछ छै ई 6 साल 7 साल भेलनि हेँ 6 साल 5 साल 6 साल लगेला ई छोटका छोटका गाछ छै। बाँकी हीरा बाबूसँ बात करै छी। की जय मिथिला, की हाल चाल यौ? ठीक है। आइ अहाँके कलम घुमेबा लेल अनलहुँ हेँ जी। ई तऽ खूब मरि रहल अछि। हँ, ई अहाँके मजरला बढ़िआँ सब कलमी गाछ एहिमे एक लाइन से अहाँके हम देखा रहल छी। ई कोन? अम्रपाली भऽ गेल। ई अम्रपाली अछि। हँ, एहिमे अम्रपाली दशहरी। दशहरी जगह दशहरी की पहिले कहलहुँ हेँ? दशहरी, दशहरी। हँ, दशहरी दशहरी आम ये। हँ, तऽ ई अहाँके 200 250 ग्राम के एकटा आम होइया। ई बहुत स्वादिष्ट आम, बहुत मीठ होइया आम। वाह, बुझलियै? दिल्ली वाला दशहरी छै यौ। हँ, ई बाहर से गाछ सब मंगेने छी, पूरा कलमी गाछ छै। देखियौ एक लाइन से अहाँ देखियौ गाछ सब। हँ, इहो बगल छै, इहो अहाँ ई भेल अहाँके अम्रपाली भऽ गेल। इहो? हँ, ई अम्रपाली भेल। ई अहाँके 250 आधा किलो के आम एकटा निकलैया ई यौ। हँ, आधा किलो के आसपास आम ये। आधा किलो के? हँ, बड मीठ आम होइया ई। वाह, देखियौ मजर बड़ी सुन्दर मजर छै। मजर बढ़िया निकललै। आ दोसर नवगछली गाछ छै। नवगछली अहाँके बम्बई भऽ गेल। ई बम्बई अछि? बम्बई ई। एको देखियौ कते नीक मजर देलक एहि बेर। देखियौ छोट गाछ छनि और हमरा बुझाइया जब फड़ि जायत तऽ एहि सबमे 500 600 आम हैत। ऊपर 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 500 की अहाँके पूरा अगर रहि गेल महादेव कृपा पानि तानि भऽ गेलै। नहि, हम एकटा गाछ के कहलहुँ। हँ, एगो गाछ में अहाँके 1000 के आसपास बुझियौ जे पूरा बचि गेलै मजर। हँ, 1000 के आसपास आम हैत एक गाछ में। इहो अछि। हँ, अहूमे अछि। इहो में बढ़िया मजर यऽ। आ सबसँ सुन्दर सुन्दर कलम आम अहाँके सब नवगछली आम अछि। 30-40 टा गाछ सब नवगछली आम अछि। सब रंग के आम अछि। ई बुझाइया मालदह अछि। ई मालदह अछि। कोन लंगड़ा मालदह अछि की? ई लंगड़ा मालदह अछि। यूपी वाला? हँ, ई लंगड़ा मालदह। कम मजरल अछि ई, कम, लेकिन आम ठीक होइया सब। लेकिन ई बुझाइया दशहरी। ई अछि अम्रपाली। ई अम्रपाली अछि। ई देखियौ मेन अम्रपाली अछि। कतनी टटा गाछ छै आ कते सुन्दर लगै छै। गर्मी छुट्टीमे सब गोटे एबै मिथिलामे। आम अछि, आम अछि। ई बुझाय कलकतिया अछि, 500 लगैया। कलकतिया एहिमे मजर कम छै। हे, लेकिन अहाँ एकर एहि पर खर्चो करै छियै यौ? खर्चा एहिमे अहाँके आम पर मे एकरा सब धोलिया कम से कम 15-20 हजार रुपया लगलै। आ ई तमाइ तमाइ सब देखियौ। सब तमेलिया एकरा सब बुझाइया। ई कोन आम? बम्बई आम यऽ। बम्बई अछि? बम्बई यऽ। देखियौ छोटे गाछ छै, कते सुन्दर सुन्दर। सब नवगछली अइ। नवगछली अछि। हँ। अयौ, ई अहू सबमे अछि यौ। एकले से कहलहुँ 30-40 टा गाछ अछि। देखियौ नवगछली आम के गाछ नया नया हीरा बाबू के। यौ यौ, अहूमे अछि खूब मजरल यौ। अहाँके अथी अइ, की नाम छै, ई अहाँके मालदह अइ। मालदह अछि। मालदह मे कए प्रकार के आम होइ छै ने। अच्छा, कतौ बाहरसँ मंगेने छियै यौ? आमक राजा मालदह। अच्छा, आमक राजा मालदह। मालदह, फल के राजा आम। फल के राजा आम। वाह, बड़ी सुन्दर। के आम सब जेना भऽ जाय तऽ ई आम सब बाहरो जाइ छै। हँ, किया तऽ नहि ओते खाय वाला आदमी हमसब छी तऽ सब बाहर सप्लाई करै छियै। वाह। यूपी, दिल्ली, झारखंड, हर जगह आम जाइया। अच्छा अच्छा। 15 कुंटल 20 कुंटल आम सप्लाई होइया। अहाँ बेचै छी? हँ। 15-20 कुंटल? अरे देखियौ, 30-40 टा गाछ छै। की कहब राखि कऽ? हँ हँ। के खायत? यौ, मिथिलामे तऽ लोक बाँटि दै छै। नहि, नहि बाँटै छी हम। आम हमरे खायत, हमरे गाड़ि पड़त। अच्छा अच्छा। ताहिसँ बढ़िआँ बेच 2 पाइ आयत तऽ फेर 2टा गाछ बैसा देबै पाइके। देखियौ, जँ अहाँ सब गोटे हीरा भाइके सहमत है बातसँ। देखियौ नवगछली कते सुन्दर सुन्दर आम लगेने छथि आओर सबमे लगभग छनि मज्जर, कोनोमे कम छनि आओर नहि तऽ जादा जादा छनि। आओर आमके सुन्दर फलके राजा आम होइ छै। आ नया बगीचा छनि हीरा बाबूके, देखियौ कते साफ नवगछली है पूरा सुथरा। बच्चा आमके गाछ भेलै ई सब। ई नहि बुझाय मजरल अछि? नहि, ई नहि मजरल। एकरा गाछमे अहाँके पता नहि की भऽ गेलै, सुखा रहल है, मतलब अंदर से पूरा जड़ि अथी भऽ रहल छै। एहिमे केमिकल दवाइ तवाइ एकरो इलाज करऽ पड़तै। दवाइ देबै, दवाइ एकरा देबै। देखियौ, आ एखन जे एकर खुशबू अबैया मज्जरके, वाह, की शानदार छै। ई नजारा अहाँके नहि मिलत मिथिलाके अलावा, देखऽ कतहु नहि मिलत, मिथिले मिलत यऽ नजारा देखऽके। फुल ऑक्सीजन छै ने? हँ, ई फुल ऑक्सीजन। अहाँके ई नजारा कतहु नहि मिल सकैया मिथिलाके अलावा। हूँ हूँ दिल्ली, बम्बई, झारखंड कतहु जाउ, गुजरात जाउ, ई सीन नहि मिलत। वाह, ई आमके देखियौ। दोसर कोनो फेर नया कलम गाछी, नया वीडियो लऽ कऽ आयब। जय मिथिला। तब तकके लेल हीरा बाबू, जय मिथिला। जय मिथिला।